जे सब ई कऽ रहल छथि कृष्णा भाई, एकरा अहंकार नहि कहियौ, हुनकर हैसियत नहि छनि हमरा आगाँ मे ठाढ़ होबक। शब्द यूज नहि करबाक चाही, फेर कंट्रोवर्सी हेतै। हमरा सामने अगर ठाढ़ हेतै तऽ हुनका पेंट में पेशाब भऽ जेतै। हाथ अगर होइतनि तऽ ई दरवज्जा पर अहाँके डीजे पतिया नतिया पटना बा, देवर फलना चिलना बा, अहाँके दरवज्जा पर ढकचुक ढुकचुक कऽ जाइए, अहाँ चुपचाप देखैत रहिए। पहिले के जमाना में की छलै ने, एक बेर अगर अहाँ दिल्ली या बम्बई गेलहुँ तऽ गाम कहिया आयब, अच्छा, तकर भरोस नहि होइ छलै। कोना के छोड़ि देल गाम रे बौआ, हमरा बना देल। ई गीत हमरा बहुत दिल के करीब है, कियाकि ओहि समय के हम जीने छी। ई शूट लेकिन एतऽ क्या कर रहल छी जे गाम देखाय। कोरोना के टाइम में एकटा नुकसान हमरा इएह भऽ गेल, लेकिन हम कहै चलू कोनो बात नहि, बंदा के रोजी रोटी चलि रहल छै। हँ, अहाँ के सवाल से हमरा कतौ ने कतौ एकटा चीज के हाँ, बिल्कुल भनक आबि रहल है। एकटा गीत के बारे में अहाँके तऽ हम रोज डायरी लऽ के जाइ छी, हमरा जहिया शनि दिन टाइम भेटतै फाड़ि कऽ राखि देबै या सर्टिफिकेट के सम्मान बुझै छियै। तऽ दिल्ली में कोनो दिन हमरा घर पर आउ, एहन एहन गाम में हम प्रोग्राम केलहुँ हेँ जतऽ कि अखनो अहाँ जेबै तऽ अहाँके 80 के दशक याद आबि जायत, जतऽ रोड नहि छै। गामक जे मंच होइ छै ने, ओ सबसँ जबरदस्त प्लेटफॉर्म छै एकटा कलाकार के लेल सीखे के लेल। सीखने छलहुँ हेँ तऽ एकटा पेचकस राखै छलियै, आओर जेना अहाँ लगमे गेलहुँ, कहलहुँ जे कृष्णा जी हमर एक कैसेट आयल है, से अहाँ लिअ ने। तऽ हमर टेप रिकॉर्डर खराब छै। हमरा गामके अभय नारायण चाचा छलाह, हमरा मिठाई दऽ दऽ, रसगुल्ला दऽ दऽ के गीत सुनै छलाह। नमस्कार, जय हिंद, जय मिथिला। हम छी कृष्णा और अहाँ देख रहल छी स्टैंड विथ मिथिला। संग में छथि विकास झा विजय भाईजी, जे कि अहाँ सब चिन्हते छियनि और बहुत ढेर सारा प्यार दै छियनि। तऽ आइ भाईजी संगे हम सब बहुत रास बातचीत करब। तऽ भाईजी, अहाँके बहुत बहुत शुभकामनाएं अछि और स्वागत करै छी स्टैंड विथ मिथिला पर। बहुत बहुत धन्यवाद कृष्णा जी, और स्टैंड विथ मिथिला जतेक लोक अखन हमरा देख रहल छी, जाहि माध्यम से देख रहल छी, फेसबुक पर, इंस्टाग्राम पर, यूट्यूब पर, सब गोटे के प्रणाम। भाईजी, अहाँके मिथिला के सुपरस्टार कहल जाइ छै और संगीत के एकटा अलग तरह के लहर अहाँके माध्यम से आयल छै और बहुत लोक अहाँके प्यार दै छथि। तऽ आइ हम अहाँसँ किछु एहन चीज गपशप करब जेकि अहाँके निजी जीवन से जुड़ल चीज छै। तऽ सबसँ पहिने एक बेर एना तऽ बहुत गोटा के बुझल छनि जे अहाँके गाम सिमरी भऽ गेलै, तऽ स्टार्ट हम करै छी जे संगीत के क्षेत्र में अहाँके एंट्री केना भेलै? संगीत के क्षेत्र में एंट्री की कहू, गामे में रहै छलहुँ हेँ और स्कूल में जेनाकि आमतौर पर सबके होइ छै, स्कूल में गाँव के स्टेज पर गेनाइ, और जखन गबै छलियै तऽ चूँकि आवाज नीक छलै और हमर खासियत छलै जे हम बच्चेसँ फीलके सङ्गे बहुत गबै छलियै, ओ फील एखन तक हमरा काज दैए। तऽ एतहि लोक प्रोत्साहित केला, स्कूलमे टीचर, गाम घरमे जे जेठ सब छलै हे, सबगोटे प्रोत्साहित केला, शौक छलै हे, एतहिसँ शुरू भेलै। आबक समय तऽ भाईजी एहन छै जे बहुत सारा लोक के सपोर्ट भेट जाइ छै, बहुत तरह के चीज, और हमरा लगैया ओहि समय के स्ट्रगल किछु और हेतै। ओहि समय में बहुत ज्यादा अहाँके स्ट्रगल रहल हेतै, तऽ ओ स्ट्रगल के किछु वाकया जरूर जाने के प्रयास करबै। ओहिके बाद हमसब बहुत रास बातचीत करबै सेहो। देखियौ, बिल्कुल अखुनका जमानामे और हम जे टाइममे शुरुआत केने रही, जमीन आसमानके फर्क छै। अखन तऽ अहाँ कतहु आइ देखियौ, एतेक डेवलप भऽ गेलैए सब टेक्नोलॉजी, जखन हमसब सिमरी गाममे बैस कऽ इंटरव्यू कऽ रहल छी। आओर जखन हम शुरू केने रहियै तऽ किछु व्यवस्था नहि रहै। हमसब जे गीतो सुनियै, देखियौ अखन किछु आवाज आबि रहल अइ साउंडके तऽ अहिना कतहुसँ कोनो गाममे कोनो गाना बाजि रहल छै तऽ ओ सुनि सुनि कऽ सिखियै। आओर तकरा बाद जखन ई ज्ञान भेल जे नहि, आब प्रोफेशनली हमरा लाइनमे जेबाक अइ, चूँकि हम गाममे दुर्गा स्थानमे जे नाटक वगैरह होइ छै ओहिमे खूब भाग लै छलहुँ, गीत गबै छलहुँ हेँ, तऽ लोको सब कहै छलै जे विकास तू बहुत नीक गबै छेँ, तोरा ही फील्डमे जेबाक छौ। आओर हमरो प्लानिंग बच्चेसँ इएह छलै। तकरा बाद मने एतेक दिन तऽ सब गाम घरमे खेल खेलमे होइ छलैए, लोक ताली बजबै छलै हे, आओर अपना गामके अभय नारायण चाचा छलै, हमरा मिठाई दऽ दऽ कऽ, रसगुल्ला दऽ दऽ कऽ गीत सुनै छलै हे। लेकिन जखन प्रोफेशनल बनऽके शुरुआत भेलै, तकरा बाद स्ट्रगलके शुरुआत भेलै, कियाकि ओहि जमानामे यूट्यूब नहि रहै, सोशल मीडिया नहि रहै, तऽ अहाँके पहिले तऽ सीखऽ पड़त, सीखऽ लए पैसा चाही, तकरा बाद एल्बम निकालबै ओहि लए पैसा चाही, आओर पैसा जँ नहि अइ तऽ फेर स्ट्रगल करियौ, संघर्ष करियौ ओहि पाइ लए, या फेर प्रोड्यूसर सब लग जा जा कऽ हुनकासँ काज मङ्गियौ। तऽ हमरो ई सब करऽ पड़ल आओर एहि दौरान बहुत जबरदस्त संघर्ष रहलै। ओ संघर्ष अगर हम कहऽ लागब तऽ पूरा इंटरव्यू बहुत लंबा भऽ जायत। कैसेट के जमाना छलैया। कैसेट के जमाना छलै, हाँ कैसेट के जमाना छलै। तकर बाद मने हमरा टाइम में कैसेट के जमाना किछुए दिन रहलै, फेर सीडी के जमाना आबि गेलै। तऽ ओहि टाइम में की होइ छलै जे हमरा सबके चूँकि जे स्थापित कलाकार छथिन हुनकर सीडीज या कैसेट डीलर लग जाइ छलै तऽ ओतऽ इजिली ओ सब बेचै छलखिन। लेकिन नव कलाकार अहाँ कतबो टैलेंटेड छी तऽ ओ जल्दी बेचऽ नहि चाहै छलखिन, तऽ हुनका हाथ पैर पकड़नाइ, लोक सबसँ भेंट केनाइ, जोड़ामे कैसेट लऽ कऽ चलनाइ। आ चूँकि हम इलेक्ट्रॉनिकके काज सेहो सीखने छलहुँ हेँ, हम एकर कोर्स केने छलहुँ हेँ, तऽ एकटा पेचकस राखै छलियै। आओर जेना अहाँ लगमे गेलहुँ, कहलहुँ जे कृष्णा जी हमर एक कैसेट आयल है से अहाँ लिअ ने, तऽ हमर टेप रिकॉर्डर खराब छै, तऽ कहलहुँ ने ठीक कऽ दै छी, तऽ हुनका ठीक कऽ कऽ फेर सुनेनाइ, मतलब बहुत इहो एक तरह से संघर्ष छै। एक आदमी तक पहुँचाबऽ पड़ै छलै। ओहो हमरा सबके ओहि टाइममे की छलै मापदंड कोनो कलाकार के स्टार होबऽ के, जे ई कलाकार चलि गेलै अगर 5000 कैसेट बिका गेल, जेना आइ काल्हि व्यू के रेस छै, हाँ बिल्कुल, तऽ ओहि टाइम में 5000 कैसेट अहाँके अगर बिका गेल तऽ अहाँ मने अब मने चर्चित भऽ रहल छी। तऽ हमर फर्स्ट एल्बम जे आयल छलै परदेसी भऽ गेलहुँ, ओ तऽ ओतेक चूँकि हम दिल्लीमे छलहुँ, कहबे केलहुँ जे संघर्ष छलै, तऽ हमरा गामो पर नहि आयल होइ छलै। आओर पहिलेके जमानामे की छलै ने, एक बेर अगर अहाँ दिल्ली या बम्बई गेलहुँ तऽ गाम कहिया आयब तकर भरोस नहि होइ छलै। चूँकि एयरपोर्ट वगैरह सेहो नहि छलै, किछु नहि किछु नहि छलैया, ट्रेनो कमे छलैया, आओर सबसँ बड़का लोक सब लगमे पाइए नहि छलैया, टिकट कटबऽ के पाइ नहि होइ छलै। तऽ तैं जे आब ओ बेटा जखन गामसँ निकलै छै तऽ कानऽ वाला कॉन्सेप्ट खतम भऽ गेलै। आब हँसैत के बैग लेलक, निकलि गेलक, चश्मा पहिरलक, गेल। लेकिन हमरा सबके जमानामे जखन हमसब निकलै छलियै तऽ पहिले तऽ माय कानऽ लागल, तऽ ओ देखलहुँ तऽ कनाए तऽ लागै छै, लेकिन चूँकि पुरुष छी तऽ केना कनबै। बिल्कुल। रिक्शा से गेलहुँ, फेर रहिका ट्रेन में जखन बैसै छलियै तऽ हमसब खूब कानै छलियै। हाँ, ओ 5-10 किलोमीटर के जे रहै छै, एकदम खूब जेना दुरगमनिया कनिया कानै छै ने, आब दुनिया के नहि हमरा बुझल, लेकिन हम तऽ खूब कानै छलहुँ। ओकर रीजन ई होइ छलै जे आब हम गाम कहिया आयब, 2 साल बाद, 4 साल बाद, 5 साल बाद, 6 साल बाद, कते गोटे तऽ 10-10 साल तक गाम नहि अबै छलखिन हेँ। लेकिन आब ओ स्थिति नहि छै। अहाँके लऽ कऽ काफी लोक चर्चा करै छथिन। ई तऽ संगीत के सफर भेलै, एहिमे फेर अभिनय के केना बीच में, चूँकि हमरा लगैया कखनो कऽ कंपेयर करनाइ मुश्किल रहै छै जे अहाँ संगीत के क्षेत्र में सर्वश्रेष्ठता हासिल केलियै, ओहिमे अभिनय के क्षेत्र में तहिना अहाँके चर्चा। देखियौ, हम सबसँ पहिले सर्वश्रेष्ठ नहि छी, और हम अपना आपके सुपरस्टार सेहो हम तऽ अपना आपके नहि कहि रहल छी, लोक कहै छथिन ठीक छै, और हम अपना आपके नहि बुझै छियै। अभिनय के भेलै जे हम बचपने से नाटक खेलाइ छलहुँ हेँ। तऽ गामक जे मंच होइ छै ने, ओ सबसँ जबरदस्त प्लेटफॉर्म छै एकटा कलाकार के लेल, सीखै के लेल, सीखऽ के लेल। हाँ, कॉन्फिडेंस, अहाँ जे हम स्टेज पर हमर कॉन्फिडेंस देखै छियै ओ एहि गामक मंच से भेटल छै। कियाकि अहाँ गाम, अपना गामक बीच, अपना लोकक बीच में अगर अहाँ जमा लेलियै तऽ दुनिया में अहाँ कतहु जमा सकै छी। तऽ अभिनय के छला है, तऽ फर्स्ट एकटा गाना के वीडियो बनलै, मैथिली के फर्स्ट वीडियो, जट जटिन आमक गाछी में ओकर नाम रहे। श्याम रंगीला जी और मंजू श्रीयो गेने छलखिन, नीलम से रिलीज छै। तऽ पहिले हम बहुत लट की रहे जे हम लगभग 18-19 साल के जखन रही, 17-18 साल के, तहने हम पहुंच गेलियै दिल्ली। स्ट्रगल करऽ के लेल। तऽ कनि फिट रहियै और चौधरी जी के नीक लगलियनि हम, तऽ हमरा कहलक जे विकास एहिमे अहाँ अभिनय करबै। तऽ पहिल बेर तऽ हम कहि देलियनि, लेकिन जखन देखलियै कैमरा लाइट गामक स्टेज आओर ओहिमे फर्क होइ छै तऽ हमरा डर भऽ गेल, लेकिन हम केलियै। तकर बाद फेर टेक्निक बुझि गेलियै। तकरा बाद तऽ फेर सौभाग्य मिथिलामे एज एंकर लगभग हम 150 एपिसोड केने छी। फिल्ममे एना भेलै जे जखन हमर गाना सब चलऽ लागल तऽ बहुत रास लोक हमरा टच करै छलै हे, लेकिन ओ फिल्म सबके स्तर ओतेक नीक नहि रहै छलै। हमरा शुरुएसँ छलै जे जे काज करी नीक करी, नहि तऽ नहि करी। अहाँ हमर गानो सब देखैत हेबै, बहुत रास कलाकारके महीनामे 5टा 6टा, लेकिन हम 3-3 महीना 4-4 महीना लागि जाइए हमरा। और ओकर मिलियंस व्यूज जाइ छै, लाखों में व्यूज जाइ छै। कृष्णा भाई, व्यूज हमरा मतलब नहीं है। हाँ, लोग पसंद करै छै। कहबाक तात्पर्य ई छै जे ज्यादातर लोग खराब गीत के ज्यादा व्यूज करै छथिन, लेकिन नीको गीत के अहाँ के जे गीत रहै छै ओकरा लोग पसंद करै छै। देखियौ, नीक खराब दुनू तरहक श्रोता छथिन। अब कलाकार के चयन करबाक छै जे हमरा किनकर कलाकार बनऽ के, तऽ हम अपना आपके बुझै छियै जे नीक सुनऽ वाला श्रोता छथिन हम हुनकर आब जे खराब सुनऽवला छथिन हम खराब गेबै नहि। बिल्कुल। आ जबरदस्ती ककरो हम सुना नहि सकै छी। तऽ जे नीक सुनै छथिन हुनको तादाद बहुत ज्यादा छनि। हमरा सबके भरण पोषण तऽ ओहिसँ चलि रहल अइ। तऽ अहाँ फिल्म के बात करै छलहुँ तऽ लव यू दुल्हिन सँ पहिले हमर एकटा छलै मीत हमर जन्म जन्म के। बिल्कुल। फिल्म जे हमसब बहुत लो लेवल पर बनेने रहियै, हमरा से किछु नहि फिल्म के ओते ज्ञान रहै। हम रही, हमर मित्र छथि संतोष राणा, तऽ ई जे छथि भोजपुरी के जे बहुत रास एखन स्टार सब छथि, खेसारी लाल जी, पवन सिंह, ई सब फिल्म करै छलखिन हेँ। आ ई सब हमर सबके संगी, दिल्ली में हमसब एके संगे स्ट्रगल करै छलहुँ हेँ। अहाँ देखैत हेबै जाहि दौर में पवन सिंह के वेव सब अबै छलै, हमर जे गीत अहाँके दरभंगा के लहंगा लले मधुबनी के कंगना, ओही दौर में पवन सिंह हमसब खेसारी सब करै छलहुँ। तऽ ई सब एकरा सबके देखै छलियै बहुत आगाँ बढ़ैत। तऽ हमरो होइ छलै जे हमरे सब जकाँ तऽ इहो सब छै, तऽ हमसब किया नहि फिल्म करी। तऽ संतोष राणा हमरा एहि दौरान भेटला मित्र हमर, तऽ ओ कहला, तऽ हमसब सोचने रही जे नहि किछु हेतै तऽ मोबाइल सैमसंग के मोबाइल से बनायब, लेकिन हमरा सबके एकटा प्रोड्यूसर भेट गेला मुंदराज सिंह नागर, तऽ ओ केलहुँ। ओ कोनो कारणवश ओते पॉपुलर नहि भऽ पेलै, बहुत रास रीजन रहै, ऑफ कैमरा अहाँके सबके खिस्सा कहानी छी। बिल्कुल। तकरा बाद लव यू दुल्हिन फिल्म जखन प्लानिंग चलै छलै तऽ हमरा गीत गबेबाक लेल बजायल गेल छलै मुम्बई। अच्छा। हमरा लेल एकटा गीत चुनल गेल रहै, लेकिन फेर ओतऽ हमरा दूटा गीत भेटल। और ओतऽ प्रोड्यूसर और मनोज श्रीपति जी जे निर्देशक छथि, ओ हमरा ई ऑफर देला जे विकास जी हमसब चाहै छी जे एहिमे दूटा हीरो छथिन, तऽ मुख्य जे छथिन जे रोल छै ओहिमे विष्णु, ओहि कैरेक्टर के नाम छलै, लव यू दुल्हिन देखने हेबै, तऽ ओ चाहै छै जे अहाँ करी, तऽ हम कहलियै बिल्कुल करब। तऽ ओ केलहुँ। ओ फिल्म व्यावसायिक रूपसँ कतेक सफल रहलै हमरा नहि बुझल अइ। हालांकि दिल्ली में जखन ओ फिल्म लगलै PVR में 9टा शो ओकर चलै हाउसफुल, और प्रचार प्रसार ओकर खूब नीक भेलै। मने अच्छा, एहि के बीच में भी हमरो के ओहि समय में एकटा वादो विवाद उठल रहे, बहुत सारा लोग कहथिन जे जे ग्राउंड लेवल पर चर्चा रहे जे हीरो के फोटो के हाईलाइटेड पोस्टर में नहीं कहे, काफी सारा जे दर्शक रहथिन ओ कहलखिन जे मूवी तो बहुत नीक छै, एक्ट बहुत नीक केलखिन है जते ओहिमे कैरेक्टर छलखिन है, लेकिन चूंकि फ्लॉप होबऽ के एकटा रीजन जे मैथिली नहीं, अहाँ एकरा फ्लॉप नहीं कहबै। देखियौ, लव यू दुल्हिन के कखनो फ्लॉप फिल्म नहीं कहि सकै छी, एहि दुआरे जे ओ बनल बहुत नीक रहै और जखन ओ जतऽ रिलीज भेलै तऽ ओकरा बहुत नीक रिस्पॉन्स भेटलै। फ्लॉप फिल्म नहीं रहै, एकटा नीक फिल्म रहै। दरअसल हाँ, हाँ, कोरोना एहि बीच में आबि गेलै, ई ओ एगो हमरा सबके बहुत reason। प्रभावित केलक। और अहाँके हम कही, जखन ओ टीवी पर फर्स्ट टाइम रिलीज भेलै, और दूरदर्शन पर या नहि, दूरदर्शन पर नहि, ई रहै अहाँके जी भोजपुरी पर। अच्छा, जी भोजपुरी। होली वाला दिन ओ रिलीज भेल रहै और 4.5 करोड़ लोग ओकरा देखने छलखिन हेँ। तऽ फिल्म बहुत पॉपुलर छै। एखनो जखन बीच बीच में ओ आबै छै जी भोजपुरी पर या बाइस्कोप छै एकटा ओहि पर, तऽ अहाँ हम अहाँके अपन मैसेंजर देखायब, मैसेंजर पर हमरा ओ स्क्रीनशॉट आबऽ लगैए। तऽ फ्लॉप फिल्म नहि छै। बाकी क्वेश्चन करू। हाँ, क्वेश्चन ई छलै जे ओहि समय में बहुत सारा लोग एकटा बात उठेने रहथिन जे ओहिमे हीरो के फोटो के हाईलाइटेड नहि कयल गेलै, जाहिके वजह सँ भी किछु व्यूअर्स कंफ्यूज रहलखिन। चूँकि अहाँके एकटा अलग छवि अछि और काफी लोग जे मिथिला के दर्शक छथिन जिनका गीत साथ में अभिनय एकरा दुनू कंपाइल कऽ के लऽ के चलै छथिन, हुनक ओ अहाँके बहुत सकारात्मक नजर से देखै छथिन, तऽ हुनका लगलनि जे कहीं ना कहीं हीरो के सामने नहीं आनल गेलै पोस्टर में, ओहो एगो रीजन रहलै। नहि, नहि, एहन बात नहीं छलै। ओकर बहुत रास पोस्टर बनल रहै, तऽ पोस्टर में हमहूँ रहियै। और की होइ छै देखियौ, हमर काज एज ए आर्टिस्ट काज केनाइ, बिल्कुल। तकरा बाद ओकर मार्केटिंग टीम होइ छै, ओकरा केना लॉन्च करतै, केकर फेस से ओकरा बेसी फायदा होबऽ वाला छै, ई सब मार्केटिंग। हमसब अपन काज केलहुँ, हम काज केलहुँ, हमरा पेमेंट भेटल, हम निकललहुँ। तकर बाद प्रचार प्रसार में जतऽ जरूरत रहै सोशल मीडिया पर हमसब खूब मने जमि कऽ काज केलियै। बहुत लोग सपोर्टो केलखिन, खूब नीक रिस्पॉन्स भेटल। हाँ, रिस्पॉन्स भेटलै। जी। जे मैथिली सिनेमा रहे चाहे म्यूजिक के क्षेत्र रहे, एकरा कॉमर्शियलाइजेशन करे में बहुत कम आर्टिस्ट अपन ओहि हिसाब के जे एगो होइ छै, जाहिमे कि हम मानै छी अहाँके ओहिके काफी बढ़िया अहाँ ओहि चीज के लऽ कऽ केलियै और लोक ओहि चीज के देखलखिन हेँ, तऽ कहीं ना कहीं हमसब मैथिली फिल्म के, मैथिली फिल्म इंडस्ट्री के या फिर म्यूजिक इंडस्ट्री के कहीं ना कहीं मॉडर्नाइजेशन से जोड़े में पाछा रहलियै। नहि देखियौ, पाछा नहि रहलियै, कोशिश सब कऽ रहल छथि और मैथिली बहुत आगाँ बढ़लैए। मैथिली के प्रचार प्रसार खूब भेलैए। हाँ, अखन दू धारा में बटल छै। एकटा छै जे कनिक डबल मीनिंग सॉन्ग और डीजे सॉन्ग जकरा कहै छियै, एकटा धारा छै, तीन धारा में कहियौ। एकटा धारा छै जाहिमे हम छी। हम अपना आपके ओहि धारामे राखै छी जे नीक काज करऽ चाहै छै, कम संसाधन छै लेकिन आर्टिस्ट तैयो काज कऽ रहल छै, लोक ओकरा पसन्द कऽ रहल छै। आओर एकटा धारा ओहनो छै जे बहुत नीक नीक काज भऽ रहल छै, जेना प्रवेश मल्लिक जी के देखियौ, या एखन हमरे हम नाम छथि विकास झा, झा विकास निर्देशक छथि, हुनकर एकटा गाना कतऽ जाइ छी नवल किशोर यौ। और बहुत रास बनै छै। लेकिन की होइ छै देखियौ, रीजनल जे छै ने, रीजनल म्यूजिक के इंडस्ट्री या फिल्म इंडस्ट्री, ओहिमे ने लोक जानल पहचानल चेहरा के बेसी देखऽ चाहै छै। जेना आब हमरे बात करी तऽ हमरा लोक किया देखऽ चाहै छै? एहि दुआरे देखऽ चाहै छै जे सिर्फ यूट्यूब आ सोशल मीडिया के वजह से हम जमीनी गाम गाम में जाकर प्रोग्राम करै छी। एहन एहन गाम में हम प्रोग्राम केलहुँ हेँ जतऽ कि अखनो अहाँ जेबै तऽ अहाँके 80 के दशक याद आबि जायत, जतऽ रोड नहि छै। तऽ जतऽ हम एक बेर प्रोग्राम कऽ देलियै, तऽ हमर अहाँ प्रोग्राम जो देखने आयब तऽ हम एकदम पब्लिक से मने कनेक्शन जोड़ै छियै। और हुनका सबके होइ छै जे हमरे केओ भाय, हमरे केओ चचा, या जे जिनका जे उम्र रहै छनि ओ बुझै छथिन हमर लोक, तऽ ओ फेर सर्च करै छै आबि कऽ। तऽ जे लोक काज करै छथि हुनका ई हाई लेवल पर करऽ, हुनका ई बात के ध्यान रखबाक चाही। हमरे नहि, जे पॉपुलर चेहरा छै ओकरो जोड़बाक चाही। ओ आइ काल्हि की कहै छै, कोलैबोरेशन कऽ कऽ जो काज करबै तऽ कतौ ने कतौ कनि ईगो टाइप के जे छै ने, आब जो छथिन ओ नहि एकरा के लेब, अपना नाम पर चला लेब। अब देखियौ, पंजाब के सबसे बड़का सुपरस्टार के छै फिल्म इंडस्ट्री के? या दिलजीत दोसांझ। ओ सिंगर छै। बंगाली इंडस्ट्री के इएह हाल छै, उड़िया इंडस्ट्री के इएह हाल छै। तहू के कतौ ने कतौ ईगो के कनि नीचा राखि कऽ पॉपुलर चेहरा के जो आगा अनबै तऽ लोग जुड़त। इंडस्ट्री स्थापित भऽ जेतै, तकर बाद फेर नया नया चेहरा के आनू। ई कनिक समस्या छै। आउट ऑफ कंट्री सेहो अहाँ शो केने छी और बहुत सारा देश के जे पैघ नामचीन आदमी सब छथि हुनका सबके समक्ष में सेहो अहाँ शो केने छी। और जे जखन 26 जनवरी होइ छै या 15 अगस्त होइ छै, ओहो में कए बेर अहाँके गीत बाजल है। ई सबटा चीज के बावजूद सम्मान के लेल अगर हम बात करी तऽ अहाँके कहियो एहन लागल है जे हमरा किछु एहन सम्मान? देखियौ, हमरा नजरमे अवार्ड सम्मान नहि छै। आइ हमर अहाँ इंटरव्यू कऽ रहल छी, हमरा लेल सम्मान अइ। अहाँसँ जुड़ल जतेक लोक हमरा देखता, ओ लाइक करथिन, एहि वीडियोके शेयर करथिन, हमरा लेल ओ सम्मान छै। अगर अहाँ मोमेंटोके या सर्टिफिकेटके सम्मान बुझै छियै तऽ दिल्लीमे कोनो दिन हमरा घर पर आउ, हमर 2टा घर सिर्फ मोमेंटोसँ भरल छै। हम मोमेंटोके सम्मान नहि बुझै छियै। हम बुझै छियै जखन अहाँके लोक देखै, लोकके चेहरा पर खुशी आबि जाय, ई ई ई विकास झा नीक काज करै छै, ओकर वीडियो जे छै बढ़िआँ वीडियो छै या नीक क्वालिटी करै छौ, ई कहियो सिक्किम चलि जाइ छौ शूट करऽ लए, ई खर्चो करै छौ, सम्मान ओ छै। अहाँ जे सम्मान के बात करै छी, हमरा नजरमे ओकर हम वैल्यू नहि करै छी। बिल्कुल, मतलब सर्टिफिकेशन वाला के अपन काज करैत आब देखियौ ने, ऋषि कपूर एते पैघ कलाकार भेलखिन, गोविंदा, धर्मेंद्र, हिनका सबके कोनो अवार्ड नहि भेटलै तऽ लोक नहि चिन्है छै की? आ ओ कहियो ओहिसँ ओतेक और बहुत रास एहन अवार्डी लोक छथि जिनका लोक चिन्हते नहि छनि। I love you दुल्हन हमर फिल्म है या मैथिली है या छोट छिन मीत हमर जन्म जन्म के या हमर कोनो एल्बम है, लोक लग में पहुंचे छै, लोक बुझै छै। हम किनको बुराइ नहि कर रहल छियनि। बहुत रास एहन फिल्म छै जकरा अवार्ड भेटल छै मैथिली के, ओ फिल्म में के काज केने छै, किनकर फिल्म छै, लोक के बुझले नहि छै। किछु लोक के जे सोशल मीडिया पर मने नीक से एक्टिव छथि, जेना अहाँ सब छी, हम सब छी, हमरा सबके बुझल है, आम आदमी के बुझले नहि छै। तऽ हमरा नजर में ई सम्मान छै। अच्छा, और अहाँ के गावल गीत में अहाँ के सबसे पसंदीदा गीत कोन है? अगर अहाँ से पूछी जे हाँ, हमरा मतलब लागैया जे हाँ ई गीत हमर पसंदीदा है। देखियौ, पसंदीदा के जखन हम गाना लिखैत रहै छियै तऽ सब गीत हमरा होइया जे सुपर हिट भऽ जेतै, सुपर हिट मस्त गीत छै। स्टूडियो में जखन गेलहुँ तऽ ई तऽ हिट हेबे करतै, लेकिन सब गीत हिट नहि होइ छै। लेकिन हमरा दिल के बहुत करीब है, चूँकि हम जड़ि से जुड़ल लोक छी, गाम मिथिला से जुड़ल लोक छी, हमर एकटा गाना छै कोना के छोड़ि देना गाम। हाँ, बिल्कुल। हालांकि हमर बहुत रास डीजे पर एकटा गीत हम 12 साल पहिले गेने छलियै, गुलाबी तोहर गाल गोरिया, छौड़ा सब में मारि भऽ जेतै। कतबो एखन हम धारा के बात केलहुँ हेँ ने, सही बात। ओ गाना जेना सारे गामा पर में प होइ छै ने, जे स्थिर होइ छै, सा के होइ छै, कोमल सुधरे के होइ छै, लेकिन प एकदम ओ प छै ओ गाना। ओ अखनो ऑर्केस्ट्रा होइ तैयो, हाँ, बहुत जगह पर हमहूँ सब सुनैत रहै छियै, डीजे होइ तैयो ओ बजते छै। लेकिन हमर सबसँ फेवरेट है कोना के छोड़ि देलक, हमरा बहुत नीक लागैया। अच्छा, गाँव के स्कूल से जुड़ल कोनो याद सब अछि जे जरूर, कियाकि व्यूअर्स सब ई चाहैत रहै छथिन। बहुत याद है, बहुत याद है। SLML school, Sonelal Munilal उच्च विद्यालय से हम हाई स्कूल केने छी। तऽ हम गाबै तऽ छलियै बच्चे से, तऽ हम हमरा की छलै, हमरा मैथिलीमे तऽ रुचि नहि छलै। अच्छा। कियाकि मैथिलीके कोनो गीत बेसी सुनै नहि छलियै हम। बेसी रफी साहबके, किशोर कुमार, मुकेश और बहुत रास सब, हमरा सब कला, हमर खासियत ई छलै जे बच्चे से हमरा सब कलाकार नीक लागै छलै। अच्छा। आ सबके हम कॉपी करै छलहुँ। त्रिलोक चचा छथि अपना गामके, सतीश चचा, ई सब हमरा मने ओ आइ काल्हि छै रैपिड फायर राउंड। हाँ। ओ हाँ, विकास, किशोर कुमार, हाँ, एस पी सुब्रमण्यम, तऽ हम कॉपी करिए सबके फटाफट। अच्छा। तुरंत। आ तऽ ओ जखन हम छठा पास कऽ कऽ सातमामे गेलियै, सातमामे गेलियै तऽ छठा बेसिक स्कूलमे होइ छलै, सातमा हाई स्कूलमे, तऽ मदन मोहन झा छथिन मोइन टोलके, एम एम जी। हाँ हाँ। तऽ ओहि टाइममे कयामत से कयामत तक फिल्म रिलीज भेल। तऽ एकटा हेमंत हमर सबके मित्र अइ, ओ ओहि टाइमके स्टार। अच्छा। सोनटोली के छै हेमंत, हेमंत ठाकुर। तऽ ओहि दिन ओकरा पता नहि की भेलै, ओ गाबऽसँ मना कऽ देलकै। अच्छा। हँ, तऽ हम रोज डायरी लऽ कऽ जाइ छी, हमरा जहिया शनि दिन टाइम भेटतै फाड़ि कऽ राखि देबै। तऽ ओहि दिन आ शनि दिन के गीत के शनि दिन चलै छलैए। अनिवार्य रहै, एकटा घंटी ओ गीत संगीत के हेबे करे। तऽ सरके गुस्सा एलनि, कहलखिन आइ पूरा क्लास गेतै। फर्स्ट नंबर पर हम शनि दिन एहि दुआरे बेसी जात शुरू होइत हमरे से हुए। अच्छा। तऽ ओ कयामत से कयामत तक उदित जी के ए मेरे हम सफर हम गेलियै। तऽ हमरा कहल, हेलो, तोरा आवाज तऽ कनिक उदित उदित नारायण जकाँ लागै छौ। से मिले के छथिन उदित जी, तऽ रहै बहुत बड़का। तऽ उदित जी के जे नाम सुनलियै, आवाज सुनी, लेकिन हम चिन्हिए नहि जे के गबै छै। ओहि टाइममे उदित जी के दौर रहै। तऽ उदित उदित जी से हमरा पहिल परिचय ओ मास्टर साहब करेला। और तकरा बाद देखियौ, शाहरुख खान के छै ने एकटा डायलॉग, अगर कोनो चीज के अहाँ दिल से बुझियौ तऽ पूरा कायनात अहाँके पाछा बिल्कुल। सपोर्ट करैया, तहिना भेलै। मने तकरा बाद उदित जी से हम गीतो गबेलियनि, बहुत रास शोज में भेटला और अपना म्यूजिक डायरेक्शन में अपन कंपोजिशन हुनका से गबेलियनि। और एखन एहन छै, एहन रिलेशन हुनका से जो अहाँ जेबै कहबै जे मिथिला के जे कलाकार छै विकास झा, तो ओ कहता हाँ हमर भाई छै। एगो ई बहुत हमरा बड़का उपलब्धि। हाँ, अगर ओहि दिन हमर मास्टर साहब हमरा नहि परिचय करबेने रहिते, आ हम एकदम दीवाना रहियै उदित जी के, मने अंधभक्ति होइ छै ने, उठैत उदित जी, सुतैत उदित जी। तऽ ई हमरा भेटल। बहुत रास याद छै गाम के, बहुत रास याद छै। बिल्कुल, और हर स्ट्रगलर के एकटा कहानी होइ छै। बचपन से लऽ कऽ जे आदमी के सपना एगो जहन में चलैत रहै छै, ओ जरूर आगाँ आबि कऽ ओकर प्रतिफल बदलै छै। बहुत सारा एहन गोटा के अहाँ रोड से उठा कऽ स्टेज तक अनलियै, बहुत सारा। ई एगो चीज रहलैया अहाँ से जुड़ल चीज। हाँ, देखियौ, हमर कोशिश रहैया जो हमरा बुते हेतै और टैलेंटेड छै। हालांकि अखुनका दौर में बहुत गड़बड़ स्थिति छै। अखन के की छै कृष्णा भाई, अखुनका कलाकार के पैसेंस लेवल खत्म भऽ गेलै एकदम। शॉर्टकट में तुरंत में किछु पैसेंस बड़का छैहे करऽ नहि। चाही। हम सब डायरी लऽ लऽ कऽ बैसल रहै छलियै भरि भरि राति, गाना नहि गाबऽ देल जाइ छलै। कोनो बात नहि, अपना कला पर एतेक विश्वास छलै, कोनो बात अगिला बेर। आब ई नहि जे आब हम आयोजक के गारि पढ़ऽ लगियै। आ ओहि टाइममे तऽ गारिए पढ़ि सकै छलियै, सोशल मीडिया छलै नहि जे लिख दितियै। जे कलाकार हमरा सम्पर्कमे एला, हमरा बुझायल जे ई टैलेंटेड छथि आओर हमरा सपोर्ट केलासँ हेतै, तऽ हम केलियनि। आओर लेकिन अखुनका स्थिति छै जे हम बहुत सोचि समझि कऽ सपोर्ट करै छी। असलमे की छै ने, जकरे सपोर्ट केलहुँ भऽ सकैया कखनो नहि नहि, हमरा देखियौ, हमरा एकटा डर बिल्कुल नहि। हम हमरा जे करक छल हम कऽ लेने छी। विकास झाके किनको सुनबाक छनि, विकास झाके कोनो ककरो काज देबाक छै, तऽ ओ विकासे झाके देतै। बुझलियै? विकास अहाँ जेना हम उदित जी के बात अहाँके अखन कनी काल कनि हम पाछा लऽ जायब केने छलहुँ। पहिले हम डिट्टो उदित जी जकाँ गबै छलियै। तकर बाद हमरा बहुत रास जिंगल्स वगैरह हमरा भेटऽ लागल। हम दिल्लीमे रहबाक कारण इएह अइ जे हम सिर्फ मैथिली पर आश्रित नहि छी, हम बहुत रास काज करै छियै। भारत सरकार के बहुत रास जिंगल्स हम गेने छी। पॉपुलर में अहाँ लेबै सोनालिका ट्रैक्टर्स के जे सुनै छियै। अच्छा। सोनालिका ये है भारत की पहचान न्यूज के बीच में वो हमार आवाज है, ओरिएंटल बैंक ऑफ कॉमर्स, बहुत तरहक हम जिंगल, लगभग हम 250-300 जिंगल मने गेने छी। तऽ पहिले हमरा सब मने हाँ भाई ये उदित जी जैसा गाना है। फेर हम सोचलियै जे उदित जी अपने छथिन जे सब दिन हमरा उदिते, फेर हम विकास झा कहिया बनब? तऽ तकरा बाद देखबै जे कनि हमर पिच में चेंजिंग एलै, कनि हम हाई पिच वगैरह सब करऽ लगलियै और अपन एकटा डेवलप केलहुँ। तऽ कहबाक मतलब हमरा जिनका सुनबाक छनि ओ सुन, ओहिके हमरा नुकसान नहि। लेकिन होइ की छै, अब कृष्णा भाई केकरो सपोर्ट करै छै, अपन गर्दन काटि कऽ नहि दऽ देथिन। आ अखुनका जे स्ट्रगलर की कहबै, ओ सब तऽ दादागिरी करै छथिन, स्ट्रगल करनी होइ छै। ओ चाहै छै जे आइ हमरा से जुड़लहुँ, काल्हि ओकरा एकटा हिट गाना अहाँ दऽ दियौ, ओकरा अहाँ नहि गबियौ स्टेज पर, ओकरा स्टेज भेट जाय, भले ओकरा गाबऽ नहि आबे। तऽ तें कनि आब हम भाई परहेज करै छी। लेकिन हम अपना आपके सौभाग्यशाली होइ छी, जकरा जकरा हम सपोर्ट के लिए बहुत रास ओ स्थापित कलाकार भऽ चुकल छै, हमरा खुशी होइए। और अखनो हमरा जँ ओहन भेटता जिनका में पैसेंस छनि, क्वालिटी छनि, तऽ हम निश्चित रूपसँ अखनो सपोर्ट करबै। अहाँ सुनि रहल छियनि विकास झा विजय और अहाँ सबके विजय इंटरटेनमेंट कऽ कऽ भैया के चैनल छनि, यूट्यूब पर सेहो जा सकै छी और फेसबुक, इंस्टाग्राम, बहुत रास गोटे जुड़ल छी और जुड़ू। देखियौ, नीक चीज के जखन जहिया प्रोत्साहन भेटनाइ शुरू भऽ जेतै, 100% से जे चीज फेर बदलतै। अगर हिंदी इंडस्ट्री में जब अहाँके तलफ़ुज़ पर काज करऽ पड़त, अपना सबके श र ई सबमे बहुत, ज ज में बहुत प्रॉब्लम छै। तऽ लेकिन बहुत रास मैथिल एहन छथि जे काज कर रहल छथि। हँ, ओ मैथिली के कलाकार नहि छथि, लेकिन चूँकि हम मुम्बइयो जाइत रहै छी गाबऽ लए तऽ बहुत रास म्यूजिक डायरेक्टर भेटै छथि। लेकिन समस्या की रहै छै भाई ओतऽ जे ओ सब अगर झा छथिन तऽ झा हटा लेने छथिन। एहि भोजपुरी इंडस्ट्री के जतेक हिट सॉन्ग अहाँ सुनै छी, अखने नहि, 60 या 50 के दशक से लऽ कऽ अखन तक जतेक हिट सॉन्ग छै, ओहिमे मैथिल के योगदान छै। मतलब कही मैथिल सब छथि। भोजपुरी इंडस्ट्री अहाँके इंदू सोनाली जे बहुत पॉपुलर से छथि, ओहो अपन मिथिलांचल के, अखन सकरी तरफ कतौ हुनकर विवाह छै। मतलब कहीं ना कहीं ओ सब मिथिला से हटि कऽ चीज के अलग करे के कोशिश। हँ, तऽ कखनो कखनो हुनका सबके देखै छी तऽ हल्का फुल्का पछतावा होइया जे काश हमहूँ एहिना करितहुँ। से रिग्रेट रहे। लेकिन की छै नहि, लेकिन की छै, मैथिली के तेहन कीड़ा काटि लेलकै हमरा हमरा खास कऽ। अहाँ देखैत हेबै, हम सोशल मीडिया पर जो पोस्टो करै छी तऽ मैथिलीए मे करै छी। जखन कि अहाँके हिंदी ज्यादा बहुत रास लोग, बहुत रास लोग लिसनर होइत नहि होइत, हमर बहुत रास हिंदी क्षेत्र में काज करऽ वाला लोग सब मित्र छथि। तऽ मैथिली के जे चाहे म्यूजिक इंडस्ट्री होय, चाहे फिल्म इंडस्ट्री होय, एहिमे अहाँके एगो अहम योगदान छै, ई समाजो कहै छथि और पूरा मिथिलांचल एहि चीज के मानै छथिन। या मैथिली जतबे फिल्म बनलियै, फिल्म इंडस्ट्री के बारे में बाहर के लोग के सोच बहुत नीक छै। अच्छा, ई सबटा चीज के अलावा हमर अंतिम सवाल ई अछि, अखन तक में कहियो कोनो चीज के लऽ कऽ अपना रिग्रेट भेलै जे हाँ हमरा से किछु एहन मिस्टेक भऽ गेलै जाहिके वजह से किछु एहन चीज लागल है? देखियौ, हमर पिताजी जे छलाह ओहो बहुत नीक लोक, बहुत संत आदमी, मने ककरो किछु खराब नहि करै छलखिन हेँ। और तऽ हमहूँ हुनके पुत्र छी, तऽ हम कहियो एहन काजे नहि केलहुँ जे हमरा। हाँ, अहाँ के सवाल से हमरा कतौ ने कतौ एकटा चीज के हाँ बिल्कुल भनक कियाकि आबि ओ रहल किछु है। किछु आदमी एकटा गीत हाँ, के बारे में अहाँ कहि रहल छी। जखन कि सब आदमी सपोर्ट अहाँके केलथि। ओ देखियौ, हम एक तरह से ओ सोशल एक्सपेरिमेंट केने रहियै। सोशल एक्सपेरिमेंट रहै जे एहि तरहक गीत नहि तऽ ओ गीत खूब चललै हमर। हमर नामो भेल, तकर हम कंटिन्यू गबितियै ओहि तरहक गीत। जेना भोजपुरी कोनो एकटा आर्टिस्ट गबै छै, हम किया ने तकरा बाद नहि गेलियै? तकरा बाद हम भगवान हमर मिथिला सुख शांति के घर हो, बहुत तन्नुक बहुत छिछला सन संबंध जोड़ने छी, सियाराम झा सरस, वैद्यनाथ मिश्र यात्री के किया गाबऽ लगलियै? और ओहो चीज के लेल अहाँ कतौ ने कतौ कोना के छोड़ि देना। अगर हम डीजेओ गेलियै तऽ कोना के छोड़ि देना गाम नीक गीत में, तकर बाद गुलाबी तोहर गाल गोरिया, बहुत रास हमर एहन गीत है जे लोग हम घर में कारी कारी केस अहाँके लागे बदरिया हमर सुंदर सजनी, लोग सुनि रहल छै। हमरा बहुत रास गीत अपन हिट गीत सब एखन याद नहि आबि रहल है। तऽ अगर हम ओ जानि बुझि कऽ करितियै तऽ हम रेगुलर करितियै। हम हमरा एकटा मार्केट के हम देखलियै, अच्छा अहू तरह गीत चलते, और अगर कंटिन्यू चलते तऽ इंडस्ट्री अपन इंडस्ट्री पर इएह छाप लागि जेतै भोजपुरी जकाँ। हम तऽ पॉपुलर भेलहुँ तऽ कंटिन्यू हमरा तऽ ततेक ऑफर अबै छलै, अरे विकास भाई ये डबल मीनिंग सॉन्ग गाइए। जखन कि हमरा लगे बहुत दिन पहिने के गप छै। बहुत दिन पहले के। 10-15 साल के। ओहि टाइम हमरा 20-20 हजार, 25-25 हजार लोग देबा ला तैयार एकटा गाना के। हम के नहीं भाई, मैं जिस क्षेत्र से हूँ ना, एक बार मैंने कर लिया है, अब दोबारा नहीं करूंगा। बिल्कुल हाँ, और एहि चीज के लेल कई बेर अहाँ लोग के बीच में सेहो रखने छी जे हाँ अब हाँ, हम अगर किनको लागे छनि जे किनको एहिसँ हालांकि आहत की हेतनि, सब अपना पॉपुलरिटी के लेल कर रहल बिल्कुल छै। बिल्कुल। हाथ अगर होइते तऽ ई दरवाजा पर अहाँके डीजे हो, सही बात छै। पतिया नतिया पटना बा, देवर फलना चिलना सही बा, बात छै। अहाँके दरवाजा पर ढकचुक ढुकचुक कऽ जाइए, अहाँ चुपचाप देखैत रहै छियै। बिल्कुल सही एकदम। ओतऽ करू ने। बिल्कुल। विकास हाथ एकटा कऽ कऽ फेर रोक रोक लगा देलकै। बिल्कुल। आ विकास झा फेर प्रूफ केलकै जे विकास झा ओहो गाबि सकै छै, विकास झा इहो गाबि सकै छै, विकास झा इहो गाबि सकै छै। बिल्कुल। और अखन जे नाम शोहरत भेटले कोनो ओहि सब चीज के वजह से थोड़े और जे सब ई कऽ रहल छथि कृष्णा भाई, बिल्कुल, एकरा अहंकार नहि कहियौ, हुनकर हैसियत नहि छनि हमरा आगाँ मे ठाढ़ होबऽ के। बिल्कुल। शब्द यूज नहि करबाक चाही, आ फेर कंट्रोवर्सी हेतै। हमरा सामने अगर ठाढ़ हेता तऽ हुनका पेंट मे पेशाब भऽ जेतनि, हुनकर हैसियत एतबे छनि। लेकिन हम कहै चलू कोनो बात नहि, बंदा के रोजी रोटी चलि रहल छै, ओ वीडियो बनबै छै, ओकरा 50,000 60,000 व्यू होइ छै, चलू स्टेब्लिश भऽ रहल छै, इहो एकटा उद्योगे छै, कमाओ। लेकिन हम ऑन कैमरा कहि रहल छी अहाँके स्टैंड विथ मिथिला के चैनल पर जे हुनकर एते हैसियत नहि छनि जे हमरा आगाँ ठाढ़ हेतौ। सच्चाई छै और लोको सब एहि चीज के एक्सेप्ट केलखिन। हम पाई कौड़ी के बात नहि कर रहल छी, हम बिल्कुल। हमरा अहाँ हमरा जे struggle- public के प्यार जे भेटल है, बिल्कुल। और हम जतेक संघर्ष कऽ के आयल छी आगाँ, ओ संघर्षे करक हैसियत नहि छनि, हालत खराब भऽ जेतनि। बिल्कुल जी। और सबटा चीज अहाँ सब सुनलहुँ हैं स्टैंड विथ मिथिला के माध्यम से। और अच्छा नेक्स्ट की आबि रहल छै? फिल्म आबि रहल छै पहिले या गीत? देखियौ भाई, अखन तऽ गीत सब आबि रहल छै। अच्छा। और हमर गीत कनिक टाइम पर अबै छै, कियाकि हम कनिक बहुत कहलहुँ हाँ, तऽ और लोग काफी रुकल रहे हाँ, छै, हाँ। वाचिंग करैत नहि, रहै हमरा छै। इच्छा होइए कि हम जल्दी जल्दी दिअ, लेकिन हमरा ने संतुष्टिए नहि भेट पबैए। अच्छा। कनि मार्केट के देखऽ पड़ै छै जे केहन गाना चलतै, फेर वीडियो शूटिंग में हमरा तऽ ई नहि जायब हम 5,000 में वीडियो बना लेबै, किछु कऽ लेबै। हमर इमेज एकटा एहन बनि गेलै, जेना विकास झा के वीडियो छै तऽ कनिक जेना कोनो गीत होइ छै ने जे कान के सुकून दै छै, तऽ हमर ई रहैए जे वीडियो आबै तऽ आँखि के सुकून दे और परिवार संगे बैस कऽ अहाँ देख सकी। देख सकी। तऽ गीत अखन गीत आबि रहल छै, फिल्मो पर भऽ रहल छै और बहुत नीक फिल्म हमसब लऽ कऽ आयब और बहुत नीक ब्रांड संगे। अखन अभी बीचमे बम्बई छलहुँ हम, तऽ वएह सबके मीटिंग के लेल गेलहुँ हेँ। स्क्रिप्ट फाइनल भऽ गेल छै, लगभग डायरेक्टर सेहो फाइनल भऽ गेल छै, तकर हम नाम आउट नहि करब, और बहुत जल्दी एतै। प्रेजेंटेशन के बहुत अभाव छै मैथिलीमे। बिल्कुल। मने अब कतेक एहन कलाकार छथिन जबरदस्ती गजल सुनेथिन, जबरदस्ती विद्यापति गीत। अहाँमे प्रेजेंस ऑफ माइंड अहाँके एहन होबाक चाही जे सामने बैसल छै ओकरा देख कऽ अहाँ बुझियौ जे ई एहि वर्ग के छै, ई सुनतै, ओकरा मनोरंजन। अहाँके केओ देखा अबैया 4-5 घंटा तो तऽ अहाँ लए नहि अबैया, ओ अपन मनोरंजन के लेल अबै छै, तो मनोरंजन ओकरा करबियौ। बिल्कुल। तऽ हुनका सबके मनोरंजन हम करबेलियै, तैं हमरो बेरमे बहुत नीक भेल। तकर बाद हम फेर दुबई गेलहुँ हँ 2 बेर। हमर ओतऽ जे दूता भारतीय दूतावास छै ओहिमे हमर 2 बेर कार्यक्रम भेलै, ओतौ खूब नीक। और कोरोना के टाइम में एकटा नुकसान हमरा इएह भऽ गेल अच्छा। जे हमर सिंगापुर में कार्यक्रम बुक छलै, एकटा मलेशिया में बुक छलै। हाँ। तऽ मलेशिया वाला तऽ पूरे पोस्टपोन भऽ गेलै, लेकिन सिंगापुर वाला हम लाइव ओतऽ लोक सबके घरे घर सब एहन व्यवस्था केने रहथिन। हम एकटा स्टूडियो रहे, अच्छा, स्टूडियो में बैस के अपन म्यूजिशियन संगे एतऽ से गेलियै, ओ सब देखलखिन और इनाम जे आबे हाँ, इनामो आबे। अच्छा। हाँ, तऽ ई चीज एकटा भेलै जे बिल्कुल हमरा लेल कोरोना में सबसे पैघ चीज ओ भेल रहै जे हम सिंगापुर के शो दिल्ली में बैस के केलहुँ। अच्छा। हाँ। ओकरा मॉडर्नाइजेशन से जोड़ियो, लेकिन हाँ ओहिमे अश्लीलता के बढ़ावा नहीं दियो। और कृष्णा भाई, हम अहाँके एतऽ रुकब। हाँ। देखियौ मॉडर्न, हम सोचै मॉडर्न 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 करबाक जरूरते नहि छै। अहाँके अपन लोकगीत एतेक समृद्ध है ने, ओकरा लऽ कऽ अहाँ आगाँ अबियौ ने। हम अहाँके एक्सपेरिमेंट अखन हमर आयल छलै गुलाबी तोहर गाल गोरिया 0.2। अच्छा। गुलाबी तोहर गाल गोरिया करबा देलकै बाबा, लोग विद्यापति धुन उठेने छलियै। दरभंगा में झुमका है रेला, जे मोरा कहता उगना देश। अब अखन देख रहल छी हम सब खाली पैरोडी, कोनो खराब चीज नहीं छै, लेकिन अहाँ एकटा हिट चीज के गाबि रहल छी, ऑलरेडी ओ हिट छै, ओकरा अहाँके ओहिमे अपन किछु नहि। और मैथिली या कोनो क्षेत्र के चीज तखने आगाँ बढ़लैए जखन अपन ओरिजिनल चीज हिट करबेलकैए। बिल्कुल। लॉलीपॉप पवन सिंह के किछु ओरिजिनल छलै, ओरिजिनल ट्यून छलै। देखियौ तऽ ओ जे अब अहाँ एहिसँ पहिले जखन यूट्यूब नहि छलै या यूट्यूब आबिओ गेलै शुरुआती दौरमे, कॉपीराइट एते हमसब नहि बुझियै, तऽ हम बहुत गबै छलहुँ हेँ। अहाँ देखैत हेबै बहुत रास पैरोडी सॉन्ग, मने पूरा हम तऽ डिट्टो उतारि दै छलियै, लेकिन फेर देखलियै पर कॉपीराइट आबि जाइ छै, पैसा अहाँके आयत नहि। आ दोसर केओ बाहरके लोक सुनलकै, मानि लिअ साउथके केओ सुनलकै, अहाँ सुनेबै देखियौ हमारे मैथिलीमे गाना आया है, तऽ आब जेना पहली पहली बार मिलाता है वही जे छै आ पहिल पहिल बेर मिलाबै छै, अबे ये तो भाई वो दिल तो पागल है यार। तऽ अहाँके अस्तित्व ओतहि मैथिलीके खत्म भऽ गेल। लेकिन अहाँ ओरिजिनल चीज सुनेबै ने तऽ मॉडर्न बेसी होबऽके जरूरत नहि छै, बस आइ काल्हि के हिसाबसँ अपन फोक के आगाँ लऽ कऽ आउ। मॉडर्न के मतलब ई नहि छै जे अहाँ कोनो हिंदी गीत उठा कऽ ओकरा गाबि देलियै और कनि स्लोमो में शूट कऽ देलियै, ओ नहि, अपन फोक के उठबियौ आ ओकरा फोके के रूप में प्रस्तुत जखन कि अहाँके दम अछि। हँ, देखियौ जे डीजे सुनब, जे अश्लील सुनऽ वाला छै ओ अहाँके नहि सुनत। हमर जे माइंड सेट है ओ हमरा किया सुनतै, ओकरा वएह सुनऽ के छै। तऽ हमर जे सुनऽ वाला छथि, आ हम अखन कहरिया में शूट केलहुँ हेँ या फुलवारी में खिलल गुलाब छी अहाँ, जे हमर सुपर हिट गाना गेलै एखन, ओकरा हम किया गाम में आबि कऽ शूट केलियै? हम चाहै छी तऽ हमरा तऽ कश्मीर नजदीक पड़ैया, जयपुर नजदीक पड़ैया, उत्तराखंड के कोनो पहाड़ पर चलि जैतहुँ। अखन जे अमेरिका में, दुबई में, कनाडा में जे मैथिल बैसल छथिन ने, ओ गाँव ओ के गाँव घर या दिल्ली मुंबई कतौ गाँव से जे ओ हुनका गाँव के ई देखै छी जे अपने सब एखन घरो में बैस के कऽ सकै छलियै ई शूट, लेकिन एतऽ क्या कर रहल छी जे गाम देखाय। तऽ कहबाक मतलब ई छै जे मॉडर्न के चक्कर में ई नहि करियौ जे ओकरा बिल्कुल खत्म कऽ दियौ, कॉपी नहि करियौ, अपन कहीं ना फोक कहीं अपन फोक के कॉपी करू ने। एतेक समृद्ध अपन फोक जे, अरे लॉलीपॉप की छलै, हम बहुत मंचो से कहै छी, लॉलीपॉप अपन फोक छलै, कमरिया करेला पाला छलै, लॉलीपॉप लागेलू हमने जेबै कोबर घर हमरा डर। देखियौ हमर कॉपी कऽ के ओ आगाँ बढ़ि गेलै, हम अहाँ पड़ल छी भोजपुरी के कॉपी करऽ के चक्कर में आ तकर बाद हिंदी के कॉपी करऽ के चक्कर में। हमर अपन एतेक समृद्धि लेकिन नहि बुझि पबै छथिन एतऽ बड़का बड़का जे कलाकार छथि, चूँकि ऑन कैमरा नाम नहि लऽ सकै छी हम, हुनका सबके बुझलियनि जे अहाँ एतेक म्यूजिक के पारंगत छी, अहाँ किया नहि करै छियै सब पर एक्सपेरिमेंट? लेकिन नहि करथिन, हुनका स्टेज करऽ के छनि, स्टेज पर से पाइ भेटलनि, कमा लेलक, कनि देखा देलखिन लोक, खत्म। मतलब मिथिला एते तक ना, हाँ, बस आगा आगा किछु नहि करबाक छै, बस ओतबे मे बेसी से बेसी कोनो एकटा कैमरा लऽ लेला आ तऽ छाती पर हाथ राखि राखि कऽ शूट कऽ लेला, भऽ गेल। तन्ना हमरा ई खासियत लगैया, ओ जखन कोनो गाना उठबै छै तऽ टक्कर दै छै ओ बंदा। बाकी यार सब काज कर रहल छथि। बिल्कुल। अच्छा, 1 मिनट के भैया अहाँ अपन एकटा कोनो गीत, बढ़िया गीत जरूर सुना दिअ। कोन गीत सुनब कहू? चलू हम कोना छोड़ देना। हाँ, हाँ, हाँ। जा परदेस तू बिसर गेल बउआ, दै छन चिट्ठी ने कुछ रै छै कौआ, अन्न पानि किछुओ ने नीक लगैया, ध्यान हमर तोरे पर रहैया, तोरा बिन सुन छै दलान रे बौआ, हमरा बना देल आन रे, कोना क छोड़ि देल गाम रे बौआ, हमरा बना देल आन। ई गीत हमरा बहुत दिल के करीब है, कियाकि ओहि समय के हम जीने छी। जे माइग्रेशन ज्यादा से ज्यादा भऽ जाइ छै, ज्यादा से ज्यादा लोग बाहर में रहि कऽ कमाइ छथिन, खाइ छथिन, तऽ लोक के एगो चीज रहै छै जे गाँव वाला फील जे छै, जखन आबै छथिन या जाइ छथिन या जखन कखनो सुनै छथि तऽ ई गीत हुनका बहुत ज्यादा कनेक्ट करै छै। हमरा भाई कृष्णा भाई बहुत खुशी भेटैया जे हम जे शो करऽ जाइ छी, गाम घर होय या महानगर में होय, हमरा एहि गीतक फरमाइश अबिते और युवा सब फरमाइश करै छै। तखन हमरा होइया जे नहि, हमर ई काज नीक छलै, हम नीक काज केलहुँ। सही बात छै। और ढेर सारा बातचीत केलहुँ हैं और बहुत ज्यादा इंटरव्यू लंबा नहीं करबै, ताहि दुआरे प्रयास अछि हमर जे एकरा एते समापन करी। और करै छनि हिनका पेज के, हिनकर ई चैनल के, और बहुत नीक नीक कंटेंट हिनका चैनल पर रहै छनि, एकदम गामक चीज गहीर गहीर माने कतऽ से निकालि निकालि कऽ आनै छथिन। अहूँ सबके नीक लागत तऽ जुड़ल रहू। स्टैंड विथ मिथिला के संगे। Thank you. बिल्कुल, बहुत बहुत आभार सब गोटे के। फेर भेंट करब कोनो और वीडियो में, अभी तक के लेल धन्यवाद, नमस्कार, जय हिंद, प्रणाम।